कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत है। आइ हम बनायब कच्चा चावलसँ बहुत हेल्दी और बहुत टेस्टी नाश्ता। तऽ चलू शुरू करै छी। तऽ एतऽ पर हम एकटा बाउलमे एक गिलास चावल लेलहुँ हेँ। चावलके 2-3 पानिसँ बढ़िआँसँ धो लेलहुँ हेँ आओर 1 घण्टाके लेल पानिमे फूलऽ लेल छोड़ि देलहुँ हेँ। तऽ आब 1 घण्टा भऽ गेलै, तऽ आब एहिमेसँ पानि निकालि देब। तऽ देखू, एहिमेसँ पानि निकालि देलहुँ हेँ। आब हम एकटा मिक्सर जार लेब, एहि जारमे सभटा चावलके डालि देब। अहाँ कोनो चावल लऽ सकै छी, कोनो चावलके ई नाश्ता बना सकै छी। ई नाश्ता बना कऽ अहाँ बच्चाके टिफिनमे भी दऽ सकै छी। तऽ हम सभटा चावलके एहिमे डालि देलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब कनि अदरक, 3 सँ 4 हरी मिर्च डालि देब, स्वाद अनुसार नमक डालि देब आओर आधा कप दही डालि देब। जते चावल लेब, ओहि चावलके आधा दही डालब। आब एकरा पीस लेब। तऽ देखू, हम बढ़िआँसँ एकरा पीस लेलहुँ हेँ। देखू, आब एकरा एकटा बाउलमे निकालि लेब। अहाँ एहिमे कनि पानिओ डालि कऽ पीस सकै छी। तऽ हम सभटाके एकटा बाउलमे निकालि लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब 4 सँ 5 चम्मच सूजी। आब एकरा बढ़िआँ जेना मिला लेब। तऽ देखू, एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एकरा ढकि देब आओर ढकि कऽ एकरा 10 मिनटके लेल छोड़ि देब। तऽ आब 10 मिनट भऽ गेलै। तऽ चलू, आब एहिमे तड़का लगा लै छी। तड़का लगाबऽके लेल एहि कलछुलमे हम 2 चम्मच तेल लेलहुँ हेँ। तेलके बढ़िआँसँ गर्म कऽ लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब एक चुटकी हींग, 1 चम्मच राइ आओर 10 सँ 12 करी पत्ता डालि देब। एकरा बढ़िआँसँ मिला लेब। तऽ देखू, बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एकरा एहिमे डालि देब, एहि घोलमे डालि देब। आब एकरा बढ़िआँसँ मिला लेब। तऽ देखू, एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब हम एकटा प्लेट लेब, एहिमे 2 चम्मच तेल डालि देब आओर एहि प्लेटमे तेल बढ़िआँसँ लगा लेब। तऽ देखू, प्लेटमे बढ़िआँसँ तेल लगा देलहुँ हेँ। आब गैस पर हम एकटा पैन चढ़ायब। एहिमे 2 गिलास पानि डालि देब। पानिके बढ़िआँसँ गर्म हुअ देब। आब इम्हर एहि घोलमे डालि देब एक पैकेट इनो। मिला देब बढ़िआँ जेना, ज्यादा एकरा नहि फेटब। तऽ देखू, एकरा हम बढ़िआँ जेना मिला लेलहुँ हेँ। आब जाहि प्लेटमे हम तेल लगेने छलहुँ हेँ, ओहि प्लेटमे एहि घोलके डालि देब। एकरा कनि थपथपा देब। आओर देखू, इम्हर पानिओ बढ़िआँसँ गर्म भऽ गेलै। तऽ आब एहिमे एकटा स्टैंड डालि देब। अहाँ एहिमे स्टैंडके जगहपर कटोरी भी डालि सकै छी आओर कटोरीके ऊपर एहिना एहि प्लेटके राखि देब। तऽ हम एहि स्टैंडके ऊपर एहि प्लेटके राखि देब। आब एकरा फुल आँच पर 5 मिनटके लेल ढकि कऽ छोड़ि देब। तऽ आब 5 मिनट भऽ गेलै। आब गैस एतऽ पर मीडियम कऽ देब आओर मीडियम आँच पर एकरा 15 मिनटके लेल ढकि कऽ आओर पकऽ देब। तऽ आब 15 मिनट भऽ गेलै। चलू, एकरा एक बेर चेक कऽ लै छी। देखू, चाकू बिल्कुल साफ निकलल है। एकर मतलब ई बढ़िआँसँ पकि गेलै। तऽ आब गैस बंद कऽ देब आओर एकरा सावधानीके साथ एहिमेसँ निकालि लेब। ध्यानसँ निकालब। आब एकरा बढ़िआँ जेना ठण्डा हुअ देब। तऽ देखू, आब ई ठण्डा भऽ गेलै। तऽ पहिले एक चाकूके सहायतासँ एकरा साइडसँ पहिले अलग कऽ लेब। देखू, एना अलग कऽ लेब। आब हम एकटा प्लेट लेब आओर एकरा प्लेटके ओहि प्लेटमे निकालि लेब। देखू, एना निकालि लेब। कनि थपथपा देब आ तब एकरा निकालि लेब। देखू, कते आसानीसँ निकलि गेल आओर कते सुन्दर लगैए। आब एकरा प्लेटके सीधा कऽ लेब। आब एकरा काटि लेब। अहाँ अपन मनपसन्द कोनो डिजाइनमे, कोनो शेपमे एकरा काटि सकै छी। एहि नाश्ताके बनाबऽमे कोनो मेहनत नहि छै, बहुत आसान छै ई नाश्ता बनाबऽमे। ई नाश्ता खायमे बहुत टेस्टियो लगै छै आओर खास बात तऽ ई छै कि बहुत ही हेल्दी छै ई नाश्ता। तऽ देखू एकरा हम काटि लेलहुँ हेँ। आब एहिके ऊपर कनि धनिया पत्ता छिड़कि देब, जाहिसँ कि देखऽमे ई आओर सुन्दर लागत। तऽ लिअ चावलके टेस्टी हेल्दी नाश्ता बनिकऽ तैयार भऽ गेलै। देखू कते सुन्दर लगै छै खायमे। एकरा चटनीके साथ भी खा सकै छी या ओनाहितो खा सकै छी। ओनाहितो ई बहुत टेस्टी लगै छै खायमे। तऽ अहूँ सब ई नाश्ता बना कऽ जरूर देखब आओर हमरा कमेंट कऽ कऽ बतायब कि ई नाश्ताके रेसिपी अहाँ सबके केहन लागल।